हमरा जमीन जथा से प्यार करै छली, हमरा दौलत से प्यार करै छले। हां, एक औरत के प्यार से पेट नहीं भरै छै। अगर एक औरत शादीशुदा अगर केकरो से प्यार मोहब्बत करै छै, कोई लड़का के फंसबै छै, तो ओके पीछे राज रहै छै। ओकरा पैसा से, ओकरा संपत्ति से ओ लड़की प्यार करै छै, ओकरा सूरत से नहीं। की भेलो? पूछे छी कहाँ जाइ छी? कतौ जाइ छै तोरा ऐसे मतलब? किया नहीं पूछ सकै छी? तोरा एक बार कह देलियो ना, हम कहीं निकले कहीं जाइए, तू हमरा जतरा पर टोकल कर, पीछे से टोकारा नहीं देल कर। है तो जतरा अहाँ के खराब हो जाए हम पूछे छी ता। हैं तोरा हम कह दे छियो एक बेर ना, बोल नहीं सकै छी। कहां जाइ छी? नौकरानी बन के रह। ए नौकरानी छी हिनका लगे छै जादे। तू मुंह लगे भी की भेलै? मुंह लगे भी तो देखा छै दिमाग ने, दिमाग ने तोर काज करे, दिमाग तोर ने काज करे। हां देखा छौ सारा दुआ एनी टाइम रहै छै एकरा पर। एनी टाइम एकरा समझा दही। कहीं भी हम निकले छी बैठल के पीछे से हमरा टोकरा दे दे। कथी है कि घर वाला छै त टोकतो नहीं। कथी के घर वाला? कत जाइ छै? कत कथी के घर वाला? कथी के घर वाला? हम ने का घर वाला छिए। बियाह क कहना ला छै। बियाह के तू केलिए, हम ने केलिए। हमर पसंद के नहीं होई, तोहर पसंद के तू जानी। एकरा में दहिया खोखरी लागल, पिलुआ फरल एकरा। कुछो फरल है, तू जानी, तू रखने छी, तू जानी। हमरा कह दही मति खराब भ गेल छै। हमर मति ने एकर मति खराब होले, दिन निकै त कह दी हमरा से ने टोकतो नहीं। दुनिया जे बंगस क देता त एतै गुजारा होतो। तू देखिए सारा दुबे तू एनी टाइम एकरा हारे ने रहै छै। एनी टाइम कथी करबे? ई हमर गार्जियन, ई हमर मालिक कत जाय छै नहीं कर छै। नहीं कर छै मौगी ककरो कने के मालिक होबे करै छै, आ तोरा मानऽ पड़तो ई चीज। बस हम कह देलियो तू रखने छी, तोरा से तू बतियो एकरा बतियो। हमर बिस्तर उस्तर अलग कर, हमरा पलंग पर कहीं नहीं सुतेले त एकरे कहीं पलंग पर सुते, हम दलान पर जाके सुतले। दलान पर जाय छै सुते। कहिया तक दलान में सुतबही रे? कहिया तक दलान पर सुतबही सारा दुआ तू? फिर कह दिलो जादे अथी निकाल कर, एक बेर कह दिलो तो बात समझल कर। मौगी छै तकरा खायला नहीं पूछता, ई नहीं कते कपड़ा लत्ता धो दै छी, की छै नहीं छै। रे मियां बाबी मियां बीबी में बहुत तरह के बात होई छै। आ एना जे तू हम हम करैत रहबही दोसर के बेटी के घर में आन के नीक लगै छौ कहिनो? ताई जना में कहियो ने भ सकी हो की बुझली। पति के दर्जा कभी भी एकरा नहीं भेट सकी। सारा दुआ तू ओही दिन हमरा कहने रहते त ककरो बेटी के हम एता ला के कू कहतियै नहीं। तोरा हम कहने छलियो तो हम हमरा से बिना पूछल एकरा से बियाह केना। तू जकरा से कहबे तकरा से कह दितियौ, दोसर जाति से कहते त ओकरा से कह दितियौ, अपना जात के हिले नहीं लगतियौ कोलपुट्टा। त बस तू कहली ना त तू रख। आई के बाद अगर कहियो हमरा टोक देलको त फेर आई त थपड़े लगलौ काल के दिन। त तो की छै एकर भैंसुर की देवर कुछो छिए? बस ई नौकरानी नौकरानी बन के हम एकर कोई नहीं छिए। बियाह के लाल छही सया जका रही रह पड़तो नहीं रहबो जिंदगी में नहीं। कह दिया एकरा समझा दिया के बाद टोक न लेट एकर मत भ गेलै से नहीं जान कोन डनिया जोगिनिया एकरा पैस देने है की मत उल्टा देने छी। कोनो बात नहीं छी, जा दियो। अखन संगत एकर खराब भ गेल छी हमरा बुझाइए जेना कि। लेकिन टेंशन नहीं ले, माय के फोन आयत न त ससुरा के दुख ज्यादा नहीं कह के चाही कि अपना घर में किछो होइ छै दुख सुख लोग काट के रहै छी कि नहीं। हमहूँ सब बहुते दुख कट ले छी, एहि लेल टेंशन नहीं ले। जाओ हम बाड़ी में छलियै जंगल झाड़ साफ करे, देखियो की की करे जाइ छी। सरदुआ जब अबै छी अंगना में त एतबे एकर बानी रहै छै, एतबे बानी रहै छै। होइत रहैया ककरो नजर पड़ि जैतै तऽ हमरा सैं के फोन कऽ कऽ मौगी मर्दाबा कहि देतै जे तोरा बहू के देखलियो ओने जे। देखियौ ओना कऽ कहली हे यौ बौआ जल्दी आयब तऽ सुनबे नहि करै छै। चोरी छिपे एक तऽ मिलै छै, अखन तक नहि आबि गेली। आबि गेलियै? कतऽ अहाँके लेट लागि जाइया? अरे लेट कतऽ लगतै, ओनी कतऽ जाइ छी भीजल है पूरा। सुनो ना की देखियो एक तऽ हम धिया पुता के हल हल कऽ जल्दी जल्दी खिया पिया कऽ आ घरे अथी करि दै छियै तब अबै छी अहाँ से मिले। आँय आ अहाँ छी कि जे घरमे घुसल रहै छी हरदम? अरे घर में कहाँ घुसल रहै छै, बस राइते भरि तऽ हम रहै छियै घर में, बाकी दिन भरि तऽ अहीं के साथ रहै छी ना। चुपू ना, एते बड़ाई नहीं करू, एते तारीफ हमर कर कर के हमरा फुलाउ मत। एहिमे बड़ाई के कोन बात है? आँय अहाँ के हम चाहै छी दिल से, वो भी प्यार करै छी। अहाँ हमर सब कुछ छी, जान छी, जिगर छी, दिल के टुकड़ा छी। अहाँ बिना हम रहि सकै छी? हाँ हाँ हाँ, ई सब कहैये में शोभा दै छै बुझलियै। आ एना जे हमरा हाथी करै छियै ताहिमे शोभा नहि दैया। अहाँके एको रत्ती अथी यऽ दिमाग यऽ? आँय जाय जाय कऽ हमर सैया ओहन भऽ गेलै तेँ ने हम अहाँसँ प्यार करै छी। आ हम चाहै छियै जे करफुट्टाके बढ़न झटौनाके बंगक पोताके छोड़ि कऽ कहिया हम अहाँके जीवन साथी बनब कि हमरा हर प्यार हर सुख मिलतै। ओकरा घरमे तऽ हम खाय खाय कऽ तरसि जाइ छी। ई पेन्हावा ई ओढ़ावा ई हर चीज तऽ अहीं पर हमरा छै। हमर से टाटी वाला न मोड़ै छै न हमर रास्ता छोड़ै छै। सुनू देखियौ अहाँ एते हमरा नहीं अब तड़पाबू, कियाकि अहाँके बिना हम नहीं जी सकै छी। अहाँके बिना हम जी सकै छी? हाँ, अहाँके की लगैया? अहाँके पता है पहले से कि हम शादीशुदा छी। हम अपना पत्नी के तरफ एक बेर घूरि के भी नहीं देखै छी। जते हम अहाँके चाहै छी ने तते हम ओकरा नहीं चाहै छियै। इधर के ओहेमे हमरा सब कुछ बसे, जान प्राण सब कुछ ओहेमे है। अहाँके की लागैया जे अहाँ हमरा खातिर अहाँ अपना पत्नी के नहीं चाहै छी तऽ हम के अपना पति के लऽ कऽ पड़ल रहै छी? हमहूँ तऽ अपना पति से एतने नफरत करै छी जते अहाँ अपना पत्नी से करै छी। लेकिन हम एक चीज कहै छी, अहाँ मानबै? कहू ना। देखियौ बुरा न मानब, बियाह तऽ दुनू आदमी कयने छी, लेकिन ई छुप छुप कऽ मिलना हमरा न नीक लागैया। आब अहाँके कहे के की मतलब है? अहाँ खोलि के कहू ना, शरमाइ कथी लए छी? अहाँ खोलि के कहू की कहै लए चाहै छी। कहै लए ई चाहै छी जे हमहूँ अपना घरवालाके छोड़ि दै छी, अहाँ अपना घरवालीके छोड़ि दियौ और हमरा अपना लिअ। अहाँ हमेशा हमेशा के लेल हम अहाँके अपन बनि कऽ रहऽ चाहै छी। बस इतनी सी बात? हाँ, इहे बात लए अहाँ नाराज छी? अरे अपना घरवाली के तऽ कहिया से छोड़ना ही छी। आँय, एहिमे छोड़ैके कोन बात है? आ रहि गेलै अहाँके अपनाबैके, तऽ दिल से तऽ अपने ही छी, लेकिन आब सबके सामने में, पूरे समाज के सामने में अहाँके हम मांग भरब, अपन दुल्हन बनाबा घर लऽ चलब बहुत जल्द। सही में? सही में। एहि दुआरे कि हमरो अभी जुदाई बर्दाश्त नहीं भऽ रहल है। दिन तक कहिना काटि लै छी यहाँ से भेंट कऽ के, लेकिन राति के बड़ा दिक्कत होइत रहैया। अच्छा देखियौ अपना दुनू आदमी अगर शादी कऽ लेबै की बुझलियै तो दुनिया के हर खुशी हर प्यार हमरा अहाँ देबै, अहाँके हम देब। आ सुख दुख दोनों आदमी बतियेबै। बतियेबै की? सुनू ना। हाँ, हमरा डरो होइत रहैया अगर कहीं केकरो नजर पड़ि जैतै। ओहि बेर जे पता चलि गेलै रहै हमरा से के पता है कते मार मारलकै रहै, ओ तऽ अहाँ नहीं रहितियै तऽ हमरा टाँगके प्लस्तरो के करवा दिते रहै। लेकिन ताहि दुआरे आब डर होइत रहै छै। अरे डरे के कोनो बात नहीं है, प्यार करै छै, कोनो अथी नहीं करै छै। अगर पकड़ो लेते ने तऽ गाँव समाज में दुनू आदमी मिलके बियाह कऽ लेबै। हम तऽ चाहै छी कि दुनू आदमी पकड़ा जाओ। हाँ कसम से। ओहि बेर पकड़ा गेली तऽ अहाँ छोड़ि कऽ हमरा भागि गेली रहै। तऽ ओहि बेर कनि दोसर मोमेंट छल ताहि दुआरे, लेकिन आब हम अहाँके बिना रहि सकै छी। आब पकड़ेबै ने तऽ दुनू आदमी कहबै बियाह करब, जीबै तकरे साथ मरबै तकरे साथ। सही में? हाँ। वादा करू? वादा पक्का? पक्का। हमर कसम खा। अहाँके कसम। अपना बना लेबै दुल्हन। सही? हाँ। सुनू ना, तऽ आब हम जाइ छी। एते जल्दी? हमरा तऽ एगो बच्चो छै ने, तऽ कानैत हेतै घरे। हाँ हाँ, कैला नहि। ओहो तऽ अहाँके जनमल छी, लेकिन नाम हमरा सेके लागल छै। सुनू ने, सहीमे जाइ छी, बच्चा कानतै तऽ तेहन हमर सास आर छै तुरते शक करि लेतै जे कतहु गेलहुँ हन, बुझली? जाइ छी, फिर मिलब काल्हि। ठीक ठीक। की बाय। ठीक है, बाय बाय। लगा लेब नहीं तऽ कुत्ता बिलाइ चलि जेतै। हम कनि जाइ छियै बुचिया से भेंट केने अबै छियै। गेल रहियै ओहि दिन तऽ कहने रहै जे मौसी फेर अइहे, लेकिन हम नहीं जा पेलियै। गे बुची। हाँ गोला छै मौसी। खुश रह, ठीक छै? कथी ठीक रहबै? केहन घर में बियाह करा देली से नहीं देखै छी? हमर घरवाला एको रत्ती देखे ला चाहे है। हाँ एली तऽ मारे पीटैत रहे, गाली दैत रहे है। मारे पीटे छौ, गारि पढ़ै छौ? सास हमर कते ने समझावे तैयो ने। बैठ ना। तऽ एते दिन तू हमरा कहियो कहने छले जे हमरा दुख तकलीफ दै है, से कह ना। कथी कहबै? कथी कहियो बोल ना। ने माय के कहै छै ने तोरा कहै छियै। तऽ नहीं कहबही तऽ केना बुझबै से कह। हमर सास एते समझाबैत रहे हमर घरवाला के तैयो नहीं बुझिए। एक रत्ती पुछबो कहाँ जाइ छियै, बस थपड़े लगाबे लगे। पहिले बात होलै? पहिले कहाँ एना करै छलै? पहिले हमरा कते कहै जे बियाह करा दिअ, बियाह करा दिअ। की जाने की भऽ गेलै, बिछौना पर जाइ छै से मारैत रहे। बिछौना पर जाइ छी तऽ की अलग अलग बिछौना करके सुतू से कहैत रहे। अलग बिछौना कऽ के सुतू? पलंग पर हम सुतै तऽ तू, तू तऽ हम नहि। तऽ सास के नहि कहै छी जे हमरा ई बात कहै है जे अहाँ अलग भऽ कऽ सुतू? हमर सास कते नहि कहै है तैयो नहि बात बुझी। की भऽ गेलै मर्दाबा के समझ में नहि आबै है। हमरा तऽ दालि में काला बुझाइया, ई कतऽ की करे है नहीं करे है से हम जानतियो रह ना तऽ हम नहीं करतिए रह बियाह घर में। सही कहै छी, तू हमरा फंसा देलही ला के। नहीं तो हम तोरा करा देतियौ। हम क्या नहीं गेले ककरो कोई चीर के देखे छै खीरा खा के छियै जे ककरा अंदर में की छै। ऊपर से तो देखलियै लड़का बड़ सुंदर छै से पहिले लड़का सुंदर है बस कह देली हो गेलै। गुण है नहीं है सुंदर पर चल गेली तू ने कमाए ला हाली जाहे ने कुछो खाली न्यू निकल ले हो गेलै। बियाह बियाह नहीं भेल छलै त कते कमाइ छलै से पहिले कह। आ बियाह भ गेलै त आब उ नहीं कमाइ छै त ओकरा हम की करियै? सास थेथर हो गेलै समझाइते समझबे नहीं करे है त की करियै हम? अच्छा बुआ तू शांत से रह सबटा ठीक भ जेतै बुझलियै। हमरा भेंट होइ छै न त हम कहबै जे अहाँ किया एना करै छियै, किया कहै छियै अलग भ के सुतै लए? नहि अहाँके ओ कनिया छी न, अहाँ लगमे सुतै की कतऽ जेतै? बियाह करे के जाबे रहए तब हमरा 75 बेर कही जे हमरा कहिया बियाह करा देब। आ बियाह करा देली तऽ आब अहाँ हमरा अथी के बहिन बेटी के मारे पीटे छी एना एना करै छी। हम कहबै तू हमरा के हम नहीं कहै छी एते हमरा तकलीफ दुख होय कुछ कहि के हम केना कहबै माय के? ई सब शांत रह तू माय के नहीं कही, भौजी के आरो टेंशन हेतै बुझली, अथी दीदी के आरो टेंशन होतै। नहि नहि कान तू हमरा भेटत ही ना हम ओकरा सबटा इलाज करबै। कोनो फ्रीमे बियाह केने छियै? नहि उधार कऽ नहि अनने है बियाह कऽ अनने है, लव मैरिज नहीं भेल है बुझली। तू शांत रह। देखी ना सासो कहाँ है कहाँ ने कहाँ चलि गेल, कतौ गेल हथिन काम ताम करै लए बुझली। सास के पेट में पैसल रही है, सासो से नहीं झगड़ा तगड़ा कऽ लिहँ। उ तऽ बेचारी हाँ उ तऽ बेचारी समझेबे बुझेबे करै छै। ई तऽ नहि छै जे बेटाके पछ लए कऽ तोरा दुख तकलीफ दै छौ, से तऽ नहि करै छौ से पहिले कह। तऽ बुढ़िएके कहिहे, बुढ़िए अपन समझेतै बुझेतै। तू एते मुँह तो नहि लगैहे, मारतो पीटतो देहमे दम दुर्गा नहि छौ, एके लीवर के छै तहन की हेतै से पहिले कह। आँय तऽ ओहि पीछा तू रहि जेबे तब। हाँ हेलो सरपंच साहब कतऽ छी अहाँ? अरे हाँ ब्लॉक से तो हम कल आबि गेलियै, हम सब काम निपटा देलियै ओने, अहूँ वाला काम भए गेलै सब, टेंशन नहीं लियौ। हाँ हाँ हम जाइ छी कनि चौक देसी, हाँ ओहि गाम होके रास्ता छै ओने देसी जाइ छी। अच्छा आबू ओतऽ भेंट करै छी ओतऽ आबू। सुन एना नहीं मानतो बुझली, एते जे मारे पीटे छौ तू मुखिया जी के कही आ पंचायती बैठो, एना नहीं ई बात बुझे वाला छी। ठीक है कहै छी इहे करे पड़तै आब हमरा। हाँ तो तू वएह कर, घोघ तन्ने नहीं बनतो। एते दिन तू हमरा नहीं कहने छला तऽ की से की ने कऽ देने रहिती, एनाहिते छोड़ि देबै? नहि बियाह करे काल में बड़ नीक लगलै, आखन मारे हो पीटे हो कहो चौकी पर से अलग सुत नहि तहन किया? हमरा तऽ बुझाइया इहो बात छौ गे जे कोनो दालि में कलो हो ताहि दुआरे ई एना करे हो। की कतौ फसल तसल हो कोनो छोरी मौगी सही? हमरा कहाँ कुछो कहै जे हमरा पता रहतै। देखै छियै कनको कुछो पूछै छै तऽ बस तू ओकरो पता लगाब। हमरो कहले है कि नहि हमहूँ पता लगेबै जे कतौ कोनो छोरी मौगी सब बतियाइ छौ कि की करै छौ नहि करै छौ आ तोरा एना मारे पीटे छौ। मोबाइलो नहि चेक करे दै छै, मोबाइलो मांगे छै तऽ ओहो नहि दैत रहै हमरा। आ सुन न सुतल रहतौ कि ने मोबाइल तऽ हम नहि चेक कऽ सकै छियै, तोरे घरमे रहै छौ। जखन बड नींद से सुतल रहतौ तऽ देह एना एना डोला दिहँ बुझली, आ देखियै जे नहि उठै है। कनिया छियै घरे के छै? एलखिन तऽ होइया। ललिया कनिया नहि छै? नहि नहि छै, एम्हर आबत न। जाइ छलियै एम्हर से तऽ कहलियै कनि बजै छलियै हमरा घरे, ताहि दुआरे कहलियै भेंट कर लै छी। जाइ छी चौक दसी। हाँ हाँ नीके रहो नीके रहो कनिया नीके रहो। हमहूँ गोर लागै छियनि। हाँ हाँ नीके रहो ना, गोर लागे के की बात छै। एगो चीज सुनथुन, गाँव घर में ई सब नीक लागतै से पहिले कहू केना केना कऽ हम बियाह करेलियै नहि? आ से जे ई मंगला छै से एकरा देखऽ नहि चाहै छै फुटली नजरसँ। ई जाइ छै पलंग पर सुतै लए तहन ओकरा भगा दै छै, टोकै छै तऽ कहै छै कतौ जाइ छै तू हमरा किया टोकै छै? आ मारै छै गलत बात छै, गलत बात छै। आ ठिचौड़ी के मारि मारै छै। आ ठीक छै एकर व्यवस्था हेतै, अहाँ सब टेंशन नहि लियौ। हम अखनी सरपंच साहब के फोन कर देल छलियै। हाँ तऽ आइ तऽ एगो पंचायती छै अगला वाला गाँव में, तऽ साँझ में अहाँ नहि तऽ दुपहर में अहाँ एतऽ आबै छी सरपंच के सबके लेके। हाँ ओकर बाद एकरो फरिया देबै। हमर जे मुखिया रहते एना हमर गाँव में हेतै, केकरो धिया पुता के लेते बियाह करके अपना गाँव में आ एना करते ओकरा संगे। जाबे ने बियाह भेल रहै ताबे 75 बेर हमरा दूरा पर जाय, आ बियाह भऽ गेलै तऽ एको बेर नहि जाइ छै। अच्छा पूछै छै के आ एकरा एहन दशा तऽ हमरा दूरा पर नहि जाइ है, हमरा से नहि राखत रिश्ता, लेकिन तऽ घरवाली के तऽ रखते ठीक से। कनिया टेंशन नहि लियौ, सब व्यवस्था हेतै। हमर हमर पंचायत में एना हो सकै छै? देखोला नहि चाहैत रहै छै हमरा। अच्छा ठीक छै हम आबै छी ओने से। हाँ तऽ सब व्यवस्था हेतै। हाँ टेंशन नहि लियौ, हम सब फरिया देबै आज। हाँ ठीक छै आबै छी हम। हाँ देखथुन एहि बात के सीरियस लथुन बुझलखिन, एना नहि ई छोड़े वाला बात छै। चुप ना तू, हम एनाहिते छोड़ देबै? तू हमरा एते दिन हम कहनैये नहि छलै, हमरा पता नहि छलै, नहि तऽ हम तऽ की सकी तऽ कहाँ तक पहुँचा देने रहितियै। पुलिस थाना सबटा उतारि देबै। कथी छियै, सस्ता बात छै गे? आँय, बियाह करेमे बड़ मन लागल आ एखन दुख तकलीफ दैमे ओ कतेक मर्दाबाके ई चालि होइ छै, लेकिन एकरा नहि चलैवला छै, एकरा हम एनाहिते नहि छोड़बै, बुझली? सुन तहूँ जो अपन काम करै लए, बुझली? नहि तऽ एतऽ फेर हाँ काज कर, नहि मुँह नहि लगैहे, हम तऽ एकर व्यवस्थामे लागल छी कि नहि। आ हमहूँ जाइ छी कनि। कथी के हल्ला भऽ रहल? हल्ला केना नहि हेतै से पहिले कहू। जखन अहाँके बियाह करैके रहए तऽ 75 बेर हमरा दरवाजा पर जाय। के गेल रहे? हम गेल रही दूरा पर। 100 बेर गेल रही। के गेल? हम गेल रही दूरा पर। ज्यादा दिमाग नहीं खराब करू जे कह देली। कहाँ से बियाह करा देले? नौटंकी करै छी। ल जाओ एकरा हमरा अंगना से, ल जाओ हमरा घर से। किया ल जाब? घर से ल जाओ जे कह देली। हां उधार कान नै छियै कि बियाह कान नै छियै? केकरा से पूछ के? हमर माय केलक बियाह, हम नै केली चल बियाह। माय केलक बियाह, हमरा से पूछली छले कबे? हां पूछली नै। के बीमारी वाली से ते मारी वाली से बियाह करा देली? अखन बीमारी भ गेलै। बीमारी नै त की कहियो ना हमर मन त उड़ल है ककरी खेत पर। ककरी खेत पर एकरा ल जाओ घर से। किया ल जाबे? माय बाप के फोन पर के जेतै। अच्छा माय बाप के हम छियै, हमरा घर पर आके डरामा नै करू। हम छियै, हम फैसला करेबै। माय छियै चाहे मौसी छियै त ल जाओ अपना घरे, हमरा घर पर नै रहत। किया ल जेबै? अगर सिंदूर हमरा माथा में दे। हां ई नै सिंदूर देने रहे। जबरदस्ती हमरा दियाल गेल, जबरदस्ती हमरा दियाल गेल। जबरदस्ती दिया देलकै। किया करिए बरियाती लेके नै जतिए रहा त नै होत रहे ठर सगाई त हमरा कखन क दिया ना, अखन क देले त मन भरि गेल, मन उड़ल छौरी मौगी पर। उमर के लिहाज कर छी तैं दुआरे त फेर कह जादे नोटंकी निकाल करू हमरा सामने। अपन निकल हमरा घर से। खराब लगे। किया बदल के भागना? के बदल? किया ई बदल के? निकल हमर रिश्ता किया जेबै से? चल तू जा। किया जेतै? निकल यहां से। ओकरा ने तो कचूर देतै नीक जकाँ। निकल यहां से। बोले ना तू। सुन ना तू शांत रह बुझले। एकरा हम देखा दै छियै केहन से इंग्लिश पर क ठका देबै, एनाहिते छोड़ देबै। थाना पुलिस उतारबै, पंचायत ए थाना पुलिस से हमने डराई वाला छियै। चलो निकलू हमरा घर से। हम त जेबे करब बुझलियै, लेकिन इंसाफ घर के बिगाड़ हम की कर छी हमरा घर के मैटर, हमरा घर के मैटर, हमरा घर के नौकरानी बन के रहते, लेकिन कहियो हम अथी नहीं कर सकै छी। निकलू हमरा घर से। पागल के मौसी के बोले के हक नै छै जे। कथी के बोले के हक? कथी के बोले के हक? मौसी या मौसा फरमाबे को त जाके अपना नहिरा में जाके फरमाइया, हमरा घर पर जाके ने मौसा मौसी चलतो। किया यहाँ अपने फरवा सके छै जे? कुछो ना, यहाँ कुछो नै होय वाला हो। किया नै त हमर मौसी my बाप मुंह नै लगा के त मुंह फुला देबे जे कह देलियो, जुबान पकड़ के घींच लेबो एक बेर बजा त। आब मारियो न कनी। कथी करबी? आप सोहे वाली छी। कथी करबी? समझा दै छी अहाँ के। गोली बंदूक से उड़ा दी भाई बाप के कहीं मार। हां यो हां कथी करबी? बस सहली अहाँ के बात आ बोलिया बहुत मार खैली हम। त कथी करबी के? खून कर देबी हमरा? आब पंचायती बैठैली। हमरा पर में आबे है मुखिया जी सब। हमरा पर पंचायती? हाँ। ओ तू? हां। हमरा से हमरा से बिन पूछ, हमरा से बिन पूछ, हमरा से बिन पूछ तो पंचायती के हमरा से पंचायती बैठबी हमरा से। कते काल से निकलल छियै ने कन्या बहुरिया के छोड़ देलियै। ललिया कन्या छियै यौ? हां कहलियै जे की ई सब बात सुनली अहाँके घर में जे ई सब होइ छै, की ई सब नीक बात छै? कहू तऽ। अहाँके कनिया हमरा बोलले जे अहाँके बेटा ओकरा बहुत मारै छै, ताहि दुआरे पंचायती बैसै वाला छै। तऽ हम तऽ अखनी जाइ छी सरपंच उरपंच सबके बजा के 1 घंटा में आबै छी अहाँके द्वारी में। कखन गेल छलखिन हमरा घरे जे? ए तो आधा घंटा पहिले उम्रे से हम आबै छलियै तो अहाँके कनिया हमरा बजा के एना एना बात करलियै तऽ हमरा तऽ बहुत खराब लगलै ई सब बात। हमर पंचायत में एहन हेतै कहू तऽ अहाँ? हाँ केकरो धिया पुता के बियाह करके लेते अपना घर में आर एना करते? पंचायती के कहलकै ने बैसा वाला? अहाँके पुतहु जे छै कनिया ओ बोलले हमरा। हम जाइ छी अखनी सरपंच उरपंच सबके लेके आधा होइ छै पंचायतीये भऽ जेतै से ठीक छै। कियाकि छोरा हमर कहना तऽ मानै नहि छै। ठीके छै काका, समाज में हिन सब छथिन तऽ हिनका सबके जे नीक लगतै, लेकिन फैसला कऽ देतुन। हां आधा घंटा में आबै छी हम सबके लेके। भऽ गेल छै ओकर माफी काम नहि कऽ रहल छी, की करियै? ठीक छै, कै बजे आबै जैथिन? बस आधा घंटा में आबै छी अहाँके द्वारी पे। हाँ ठीक छै, तो जाओ अहाँ व्यवस्था करू बैठे उठे के, हम आबै छी सबके लेके। ले ठीके छै। ठीक छै, जाइ छी। बात बहुते आगा बढ़ि गेल छै, मौगिया सब बात कहि देलकै एकरा। हमरा से पूछल के? हां हमरा से पूछल? तोरा ओन्ना नै अथी होय वाला, डंटा ओन्ना नै होय वाला, ओन्ना नै होय वाला। हमरा से पूछल कभी? कान के तोड़ अभी आ कभी तोरा कथी बुझली? कथी बुझली? ठोठ दाब के मार देबो, ठोठ दाब के। की बुझली? तू जहिना छ तहिना बन के रह, नौटंकी नै कर। रह पड़ल एता पर गिरल पड़ल। का भागे छियै डर से? त कथि करी कथि करी मर्दावा जी त पैतु न आबे दियो न पंचायत जो बैठैले छी किया भागे छी। अच्छा पैंट खोलवाबे छी अभी ना पैंट खोलबे भी तू हमर बैठे छी बजा देखे जो कोन गांव समाज आबे कोन समाज आबे पैंट खोलबा खोलबा तू हमरा पैंट सबके सामने तू लंगा कर लगा कर हम बैठे छी के साल के बेटा आबो कही आबेला कही आबेला हमें त बैठे छी बैठे छी यहां पर कही की सब होय छै कही आबेला ना ई हमरा पैंट खोलबेते ई हमरा पर पंचायत बैठेते पंचायत रे गांव घर तक घिनाइए घिनाइ दही रे मुखिया पंचायत बैठेते चलैया कहै छै कि हमरा घर के बात की पते नहीं छै। उ कहै छै अहाँ के अंगना में पंचायत बैसा दूरा पर के कहलकै बात के कहलकै के कहलकै बात मुखिया जी भेंट भेल चलैया के कहलकै बात ललिया कहिया छी के कहलकै के कहलकै पति सुधर में एकर लाश निकलतो घर से लाश नहीं त एकरा कहीं घर से निकल जेतो। सब कुछ नितांत कहिए देली आप किछ बचल छै। हां सबसे नीक एकरा मारिए दही न मार देबो मार देबो हम फसरी लगा के मार देबो त लाठी पर लाठी चढ़ा के एकरा हम मार देबो खत्म कर देबो। निकल कहिया जे मुखिया के कहि देलकै केते बर्दाश्त मुखिया कथि करतो मुखिया जे कह के छौ न कठुरता सारा दुआ तू आई पंचायते में कहिया। हां हम कहबे पंचायत से तू एकरा टोकिया ही नहीं तो जे कह के छौ घरे में रहै छी हम जेबो ने आपका तो बाहर जे समाज करतै देखै छी पंचायत में हमरा की करे हम घरे में बैसल रहै छी कहीं आबे ला गांव समाज के कहीं पंचायत के से बियाह नहीं एकर भेल कहली घर में सुख शांति है तब की जाने गेलिए रे जलने रखी त नून चटा के मार देले रखी सोरिए घर में रे रे कोन फुट्टा जलने रखी हमरा कोख से है निकलबे त नून चटा के रहितियो सुता देने ककरो बेटी के कुक अबै छै तो एते मारै चाही। एकरा अगर हम कोनो चीज के दिक्कत दिए तब ही हमरा कहे कि कोनो चीज के दिक्कत रे तू त दिक्कत खाना पीना सब कुछ भरल सिंहार पेटार कपड़ा लत्ता सब कुछ द रहल छी फेर ई हमरा पीछे किया लागल है ओहे से नहीं होय छै एक औरत के जे मर्दावा चाही त तोरा से ओतबे सुख एकरा चाहिए ओतबे सुख चाहिए एकरा ओतबे सुख चाहिए कि अपना बाप घर में किया नहीं रहती बाप के माथ पर बैसल लेती भर पेट अन्न एकरा देह पर कपड़ा नहीं दीती एकर बाप महतारी जेते मारै छै तू ककरो बेटी के आन के देखिए तोरा त कोन फूर जताऊ तोरा त कतौ सारा नहीं भेटतौ कोरियावा तोरा भगला रे कहां गेले कहां रह गेले मुखिया सरपंच बजा के ला ना अबै छौ 11 बजे बैसल छियै ना 11 बजे अबै छौ। हां एते दुख काट लेली से हमरा पर कहियो पंचायत नहीं बैसल दूर दूर तक सोचले नहीं रही कि हमरा दूरा पर पंचायती हो तई के कहलकै घर के बात के कहलकै गए घर के बजे लंका के डहलकै के डहलकै घर के बजे लंका के डहलकै अखनो के डहलकै घर के बजे लंका हमरा सामने घर के घटी कुघटी के गेले पंच ओकरा मुखिया के करै किया छै जे घर के बात भरा जाय छौ एकरा ये तंग भ गेलै तब नहीं कहलकै या अंत क देली तहन नहीं कहलकै या एते दिन से किया नहीं कहै छलै बर्दाश्त करै छलै ककरो आबे ना ओए पर कहीं मारिए ई तब पता चलत मारबो ओकरा सामने में त चीर देबो टांग पर टांग भ के चीर देबो। अहाँ घर में जाओ अहाँ घर में जाओ आई पंचायत खोही दियो निक जका इहो शौक हमरा पूरा होय के चला तोरा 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 जिंदगी में इहो शौक हमरा पूरा होय के चला ई उम्र में हमरा दूरा पर पंचायत बैसल न बेटी बेटी कोख में न दोसर बेटा एकटा तू चले लोग कहै छै बेटी वाला के पगड़ी खसै छै बेटो वाला के खसै छै अखनी एते कुखरो बसल घर में करै छै तै पंचायती बैसतौ दूरा पर लोग समाज आराम लगेने रहतै चुटकी लेतै हो तई। हां हेलो सरपंच साहब कतऽ रह गेलियै अहाँ आ तोरा जे हम कहि देल छलियो जे आज पंचायती में जाय के छै त अहाँ चल गेलियै ओतऽ अब तऽ हमरा अकेले फरियाबे पड़तै ना। दौ महाराज अहाँ तऽ एना एना गप कर देलियै अहाँके बजल छलियै कि आज पंचायती फैसला करबे के छलियै अहाँ चल गेलियै उम्हर ओतऽ तऽ बादो ना जा सकै छलियै। ओ अहाँ तऽ एहन ना गप कहि देलियै ठीक छै कोनो बात नहि छै हम अकेले फरिया लेबै तऽ जाइ छी हम मुखिया छी ना तऽ हमरा सब फिर कोनो कम छै की हमरो पावर कम छै जाइ छी हम अकेले फरिया देबै ठीक छै कोनो बात नहीं बाद में हम अहाँके सब खबर फोन में बतिया देब ठीक छै आबै छियै तऽ। अंगना में रह के मन नहीं करैया तेना ई हमर बेटा हमरा चंका के धने है रे बाप रे ककरो बेटी गेलै कहबै छी ललिया कनिया छै आबि गेलौ दादा सब जाही न कथि करते कहिए कनक बोले हां कहिए बोले काका आबै छी देखा दै छी अभी तक साधु ना जल्दी हां काका दोसर जगह जाय हो के छै हमरा एक तऽ सरपंच जी धोखा दे देले चल गेलै दोसर जगह हमरा अकेले आब सब फैसला करे पड़तै। असगर एलखिन ना ओ सरपंच जी आए वाला छलै ओकरा इमरजेंसी में एगो काम आबि गेलै चल गेलै दोसर जगह। अच्छा कोनो बात न काका असगर एलखिन ना। अरे तऽ हम मुखिया जी छी ना हम अपने सब फरियाद में हमरा घर में जे कुकर होय छै काका से शांत क देथुन कोना हेतै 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 खाय ल नहीं पचैए की कहै सब हेतै एकर मत केहन भऽ गेलै से चुपचाप रह देखै छथि जादे नहीं बोल कते दुख से पोसलिए। हां के नहीं जानै छै। तोर बाप जब तक जिंदा रहलिए तो आज तक तोर द्वारी में एकटा कोई लोक नहीं एलिए। हाँ कहू तो आर तू बियाह करते करते एना बात करे छी ते देखे मुखिया जी के आके पंचायत करे ला पड़े तोरा मुंह देखली मुंह केना भए गेल तोर। हाँ केकरो मुंह देखाबे लायक छी तू? कहू तो एना बात कहै छी तू? कथी करिए एकरा, कथी के दिक्कत दै छै पहिले बतैयो त, कथी के दिक्कत पूछियो न ओकरा से। काका हिनका तू कोनो से त हमरा कनिया सब बजल दै छै कि कथी के कमी दै छै, लौतै त ओकरा कपड़ा खाना सब कुछ मेंटेन देतै, वएह में भ जाइ छै। आँ कि घर वाला घर वाली छै त किछ बातचीत किछ होइ छै कि नहि बुझै छथिन, की कहियै भैंसुर लगता नहीं न से ही सरदुआ सात गधा के मार मारै छै अनकर बेटी के। हाँ ई सब ई सब ई सब नीक बात छै। कहू त अहाँ केकरो धिया पुता के जे अपना घर में बसा के आनलियै त एना करबी तू? त की करबे अहीं बतैयो की करिए? तोरा अगर एकटा बहन रहती अखनी, अगर वो ओ को तो ओकर बियाह हेती तो एना जो ओकरा संगे हेतै त तू की करती ओकरा संगे बोल तो? देखियो सीधी सी बात मुखिया जी, ई लड़की हमरा नहीं पसंद है। देखियो पिलुआ पड़ल छी एकरा में, एते सुंदर कन्या भेटल छौ तोरा, तो से त नीक छै देखे में कन्या। आब बताओ सुंदर के हम धो धो के नहीं चाटे वाला छी। देखियो बुझलिए ना, ई लड़की हमरा पसंदे नहीं है, हम एकटा और महिला से हम प्यार करै छी। हाँ ई कोन बात बजै छी तू? हाँ मुखिया जी के सामने में तू एहन बात कहबी? हाँ कनिको लाज नहीं लागै छै तोरा? ई बात के हमरा शक होइ छल, लेकिन अहाँ के सामने हमरा घर पर बजिल के हमरा टोटो बुझाइए, लेकिन कहल के जल्दी अबै ले। प्यार करै छियै, प्यार कोनो खेलवाड़ नहीं करै छियै। आबे दो ना, के बुझलिए ना? तो प्यार कर चलले हम, प्यार करै छी में प्यार करल छौ जे दोसर मौगी के संगे तो बच्चो जन्मा के रख। हमरा जे मन होत से करबै, के बुझलिए? सब फरिया देबै, टेंशन नहीं लियो कन्या, सब फरिया देबै हम। जे दिन बराती साज के गेलै मुखिया जी त काट देते ना। एनी आओ, एनी आओ, देखियो हैया चल लेले चल। ये कन्या छै, एनी आओ। देखियो कनी हमरा पुतोह के देखियो मुखिया जी, आई छुला छन के देखियो, देखियो अब सामने में साक्षात। अच्छा देखियो तो अपना अपन कन्या देखियो, अरे ओकरा से नीक छै देखे में, ई हमरा एकरा में देखे में नीक छै छोटा तोर त अखनी देह ससार देबो अब लाठी से, अखनी हम देह से देह ससार देबो तोरा। शांत रह न तू, केला हड़बड़ाई छै तू? केकर बेटी छी गे? हां पूछवा एकरा। हां पुतोह भेले गांव के, गांव के पुतोह त भेले, केकर बेटी छी तू? बाप के नाम की छौ? बाप के नाक टिकट भी छै, नाक टिकट दोसर गांव छै। हां ससुर के नाम पूछियो न। आ तो ससुर के नाम कथी छौ? फोचाइ मल। फोचाइ मल? फोचाइ मल के पुतोह छै तू? बताहा से छलैया त बता पर गुजर नहीं करती धोची हमरे बेटा सुझलै, एकरा सतीन बनेला। ये बेइज्जती करबे ना हमरा। तू तू एकरा से प्यार करै छी? बेइज्जती कराबेला नहीं बजेलो न, अहाँ के बियाह करेला बजेलो हूं। जब एते बात सबके जानकारी भ गेलै त भरी समाज में भरी पंचायत में हम अहाँ के बियाह, अहाँ से बियाह करब आ मांग भरब हम। हाँ हाँ बेटा जन्मा के देवर के कह देले छै बच्चा, आप किया नहीं मौगी से बियाह करबै छुलाछन से? एक आता बता तू, एते आबे त एमरा तोरा से दू चार गो बात पूछे के छै। अब एमरा आबे, तू एकरा से प्यार करै छी? हां। अच्छा एकरा एकरा से तोरे एगो बच्चा हो, उ बच्चा एकर छै कि तो तोर पहला वाला पति के छै? हमरा पहला वाला घर वाला। गे मैं गे रे सरदुआ रे कहै छलियै कि वाला बच्चा ऐसे माथा में देबी। सुन सरदुआ मेरे बेटा कहने छली कि तोहर वाला बच्चा हो कोन रे? रे बताहा के जन्मल छी, बताहा के जान बुझ के तू हमरा माथा पर थोपेला चाहे छली। पोता आतन खेलै अंगना। तू एकरा संगे खुश छी? हां। हां तू एकरा संगे खुश छी? हम खुश छी, केकरो जन्मल रहे पप्पा त हमरे न। आई फैसला कर दिया मुखिया जी, आई फैसला। हां शांति रहो कन्या, शांति रहो। हम बिन बेटा के रहब, शांति पुतोह ला के हम जी लेबै, लेकिन एहन बेटा नहीं चाहिए। हां शांति रहो ना, हम फैसला कर दै छी। तू अगर एकरा संगे रहबी तो तोरा हम अपना टोला मोहल्ला पूरा पंचायत दिया दियानी से सबसे तोरा अलग कर देबो। तोरा घर ई गांव में जल पानी सब बंद कर देबो, तोरा बाहर में जाके रहे पड़तो, ई घर समाज से दूर जाए पड़तो, तोरा जात बिरादरी से निकाल देबो हम। हमरा मंजूर है, हम एकरा साथे कहीं भी रही घर छोड़ के हम खुश रहेला चाहे छी। तू मंजूर छी एकरा संगे? कनी घर छोड़ दे आब सब कुछ दिया दियानी जते छे घर समाज एकरा जल पानी बंद भे जेते, ये अपना पंचायत से निकल के दोसर जगह अपना गांव समाज छोड़ के दोसर जगह रहते। मुखिया सुनू, अखने कहियो ई मौगी के छुलाछन के लके चल जाते। अच्छा हमरा भगा दत चल चल भगावत घर से। त जो प्यार करै छै अब जो चच में चच मिलबै छी। बियाह करबे हम घर में रहै ले कि बियाह करबे हम कतौ घर से बाहर जाय ले? नहीं तो तू एकरा से ना बियाह करे छी, एकरा संगे ना रहबी खुश रहबी ना तो जो ओकरा से बियाह करे छी मुखिया जी त ओकर घर दुआर छियै ना, ओकर अब घर दुआर कुछो नहीं रहते। एकर हां से शांति रहो, शांति रहो कन्या। एकर जते जमीन जगह जे छै आज से सब कुछ अब कन्या के नाम कर देली। हमरा में की गलती छै जे हमर घर वाला केना फसलिए कौन? कन्या शांति रहो कनी, आज से अखनी से हम कह दे छलिए एकर जते धन संपत्ति जे भी छै सब एकर नाम कर देबो। आज से एकरा लगे एगो फूटी कौड़ी नहीं रहते। ये अहाँ संगे खुश छै, अहाँ एकरा संगे खुश छी, प्यार मोहब्बत करै छी। हां, गांव से बाहर कर, गांव समाज से बाहर निकल जाओ। चलो ना, सोचे की छी? छोड़ू हमर हाथ, देखियो हमर हाथ छोड़ू। ई अहाँ सोच लिअ, जकरा एकटा से नहि सुख होइ छै तऽ ककरो से नहि सुख, 17टा बियाह कऽ लेब तैयो नहि सुख होत। हम अहाँ के लऽ कऽ कथी करबै? धो धो कऽ चटने फिरबै? आँय, जब अगर हमरा घर से बाहरे रहे के रहते तऽ हम अहाँ से कथी लए बियाह करबै? आँय, हमरा पास एगो बच्चा छै। जब अहाँके एक बेर 1000 बेर कहली जे हमरा पास बेटा छै, हमरा अपना जिंदगी लए नहि, हमरा बेटोके जिंदगी लए सोचऽ पड़तै। हमर बेटा कतऽ रहतै, केना रहतै, की खैतै, की पीतै, हमरा तऽ बेटो भविष्य लए सोचऽ पड़तै। अहाँके साथे हम कतहु बन बन के पता तर नहि फिरबै। कोइ एने दूध काटतै, कोइ ओने दूध काटतै, बन के अथी नहीं तऽ हम हुलकल फिरबै, गिदर नहीं न। हम अगर घर में अहाँ रहबै आ रखबै हमरा शादी करि कऽ तऽ मंजूर यऽ रिश्ता, आ नहि घर से बाहर रखबै तऽ हम रिश्ता के ठुकराबै छी, हम अहाँ से बियाह नहि करब। हमर पगलेठे से ठीक यऽ। तब देख लेलियै, एहि के मतलब तू हमरा से नहीं प्यार करै छली? आँय, हमरा जमीन जथा से प्यार करै छली, हमरा दौलत से प्यार करै छलै? हाँ, एक औरत के प्यार से पेट नहीं भरै छै। अगर एक औरत शादीशुदा अगर केकरो से प्यार मोहब्बत करै छै, कोई लड़का के फंसबै छै तऽ ओहिके पीछे राज रहै छै। ओकरा पैसा से, ओकरा संपत्ति से ओ लड़की प्यार करै छै, ओकरा सूरत से नहीं। अच्छा, आइ तू लेकिन असली रूप तू अपन रंग देखा देलही। हाँ, हम देखा देलियौ। हाँ। हमर बेटा जे काल्हि के दिन मुँह नहीं देखा पैते समाज में, ओकरा समाज कहते तोहर my दोसर से कऽ लेलकौ, तोहर my चरित्र के हीन छौ, कथी नट बको जाके तबला बजेने फिरतै, मांग मांग के खेने फिरतै। आँय, हमरा बेटा के संपत्ति चाही कि नहीं चाही? सही में कहल गेलै कि तिरिया चरित्र दैबो न जाने। तो अपन रंग देखा देलही। देख लेलही, आँख खुल गेलै तो। देखियौ, उ छोरी तोरा से नहीं प्यार करै छलै, तोर धान पुराने सब चाउर से प्यार करै छलै। पुराने चाउर बंद होइ छै। सुंदर कऽ लेने छियै, एहन कऽ लेने छियै। घर के लक्ष्मी घरे में रहै छै। बियाही के गलती भए गेलै, आँख खुल गेलै तोर। बहुत बड़ा गलती भऽ गेलै मुखिया जी। देखा ठोकरेलकै। चलो ठीक छै, कोनो बात नहीं छै। आदमी से गलती भए छै तऽ ओकरा गलती सुधारे के मौका भेटबे के चाही। कनिया, अगर बौआ के एकर मत ठीक भए गेलै, हमरा जे बुझाइ जाइ छै एकरा पछतावा छै अपना करतूत पे, एकरा बढ़िया से नीक से घर पे ले जाओ। एकर बात आर एहन भूल से दोसर गलती तऽ नहीं करबी ना? नहीं मुखिया जी, कभी जिंदगी में नहीं करबे एहन गलती। पहला गलती जे ते रखबै से हमरा कहू पहिले, जो तू पहला गलती जो ते द्वारा माफ कर देले, अखनी हम आप फोन करती है, अखनी पुलिस आती तोरा अरेस्ट करवा देती है। अखनी हम हमरा माफ कर दिया, अहाँ के साथ हम बहुत जुल्म केली, बहुत मारली। दोबारा एहन काम नहीं करिए कनिया के। कनिया अहाँ के अगर एकर बाद सुनू कनिया, आज के बाद अगर कोनो दिक्कत दे दे तो अहाँ हमरा खबर पहुंचा दिए, ओकर बाद एकरा सीधा जेल भेज देबै। मुखिया जी, अहाँ के बहुत बहुत धन्यवाद। ठीक छै, तब हम आबै छी कनी, हमरो जाय के छै। मुखिया जी, एकर घर बसा देलियै, नहीं तऽ आइ तऽ बहिन बहिन हमरा जीवन मुखिया कथी के छियै? पूरा पंचायत में हमर रहते कोनो दोसर के घर बिगाड़े देबै हम? हमर नाम से बुढ़बा मुखिया जी सबके घर बसाथुन, बुझलखिन? ठीक छै, आबै छी कनिया तब। ना ना ना, चाय पी लेबै ना ना, बाद में आबै तऽ अखनी नहि, ए हमरा जाय के छै कनिया। आबै छी तब। हां चलू, अपना घर। हम अहाँ के पति छी, अहाँ हमर पत्नी छी, ऐसे अहाँ के हर सुख अहाँ के हम देब। चलू।